ओ हम लगबै छी ब्याज पर रुपैया, धोतिया सब नहीं दैया गे रुपैया। ओ हम लगबै छी ब्याज पर रुपैया, धोतिया सब नहीं दैया गे रुपैया। सम्राट चौधरी के कानून अबैया, गोछिया सब नहीं दैया का रुपैया। बाप रे बाप, हम चाहे छी कि सम्राट चौधरी के कानून आबे से पहले जते पैसा लगानी पर लगे छी सबटा तफसील कऽ ली। हे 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 आय गोछिया वाली, इधर आ, इधर आ। अहाँ जे मूड़ी गोज के उधर जे भागल जाइ छै से किया? आय ब्याज पर जे रुपैया लेलियै से कहिया देबै, कहिया देबै? की बता, हम अपने गरीब दुखिया छी, हम अपने खाए खाए बिगड़ मरे छी, अहाँ के पैसा हम कहाँ से दू? कहाँ से दू? आँय? से कमाई है तहाँ से दू, तहाँ से। हमर साय विदेश में रहे, उ पैसा भेजबे नहीं करे, त हम बताओ दू कहाँ से अहाँ के पैसा हम? देखू, ज्यादा हम अहाँ से झंझट नहीं करब आ वातावरण नहीं करब। सम्राट चौधरी के कानून लागू भ गेलै हन, है ना, कि जे जे आदमी गांव घर में सूद पर रुपया लगबै सबके जे जेल भ जेतै। ताहि दुआरे हम चाहै छी कि ओहिसँ पहिले जे सबटा रुपया सबसँ मांगि कऽ आ निचैन भऽ कऽ रहि जाउ। सूद पर जे पैसा लगबै छथिन, हमरा से जे सूद मांगे छथिन, अभी जे जाके हम एगो कंप्लेन कऽ देबनि तऽ पता छनि कि घर घरारी सब बिका जेतै। आइ तोरी बहिनी, बुझा बुझा, आइ जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै। अया यहाँ आब टाइट भऽ कऽ बजै छी का? तऽ टाइट भऽ कऽ नहि बोलू। हाँ से के जे टुनकी धऽ लेने रहा आ हे जा, बुढ़ा। तऽ अहाँ की कहलियै? दऽ देथिन पैसा हमरा से के इलाज करबे के है, अखनी ठेस भऽ कऽ बजै छी अहाँ ये। तोरे टुनकी धरले तऽ तोरे लकवा फुट जेतो, हैजा धरतो, कलरा धरतो, बजर खसौना। बुझियौ तऽ आय ए की कहै के मतलब, की कहै के मतलब? नहीं दे पैसा, जाओ जे हो से कर लू। हमरा जे सूद मूड़ सबटा जोड़ के दिया। ना सूद देब ना मूड़ देब, की करबै? तऽ कथी देबै? कुछो नहीं देब। कथी देबै? कुछो नहीं देब। आय बोलली तऽ कुछो नहीं देब। एगो चुम्मे दऽ दिया ना। देब बच्चे खसुआ। पोता। तोरा कथी हम तोरा पैसा ले छै तोरा हम चुमा देब। हाँ? ओ हम लगबै छी ब्याज पर रुपैया, धोतिया सब नहीं दैया गे रुपैया। ओ हम लगबै छी ब्याज पर रुपैया, धोतिया सब नहीं दैया गे रुपैया। ओ सम्राट चौधरी के, ओ सम्राट चौधरी के अबैया अबैया कानून यहाँ अथी करी पैसा। ओ सम्राट चौधरी के या, ओ सम्राट चौधरी के कानून अबैया, गोछिया सब नहीं दैया का रुपैया। बाप रे बाप, सम्राट चौधरी के कानून आबे से पहले चाहे छी कि सब गोए से पाई हम तहसील कर ली, कियाकि हमर जे है रुपैया जे लागल है का ब्याज पर वाला सब खराब हो जेतै, सब खराब होइते से दियौ ना, गड़बड़ा जेतै। सन। बाप रे बाप, हम चाहे छी कि सम्राट चौधरी के कानून आबे से पहले जते पैसा लगानी पर लगे छी सबटा तफसील कऽ ली। हे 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 आय घोचिया वाली, इधर आ, इधर आ। अहाँ जे मूड़ी गोज के उधर जे भागल जाइ छै से किया? आय ब्याज पर जे रुपैया लेलियै से कहिया देबै, कहिया देबै? की बता, हम अपने गरीब दुखिया छी, हम अपने खाए खाए बिगड़ मरे छी, अहाँ के पैसा हम कहाँ से दू? कहाँ से दू? आँय? से कमाई है तहाँ से दू, तहाँ से। हमर साय विदेश में रहे, उ पैसा भेजबे नहीं करे, त हम बताओ दू कहाँ से अहाँ के पैसा हम? देखू, ज्यादा हम अहाँ से झंझट नहीं करब आ वातावरण नहीं करब। सम्राट चौधरी के कानून लागू भऽ गेलै हन, है ना, कि जे जे आदमी गांव घर में सूद पर रुपया लगबै सबके जे जेल भऽ जेतै। ताहि दुआरे हम चाहे छी कि ओहिसँ पहिले जे सबटा रुपया सबसँ मांगि कऽ आ निचैन भऽ कऽ रहि जाउ। सूद पर जे पैसा लगबै छथिन, हमरा से जे सूद मांगे छथिन, अभी जे जाके हम एगो कंप्लेन कऽ देबनि तऽ पता छनि कि घर घरारी सब बिका जेतै। आइ तोरी बहिनी, बुझा बुझा, आइ जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै। अया यहाँ आब टाइट भऽ कऽ बजै छी का? तऽ टाइट भऽ कऽ नहि बोलू। हाँ से के जे टुनकी धऽ लेने रहा आ हे जा, बुढ़ा। तऽ अहाँ की कहलियै? दऽ देथिन पैसा हमरा से के इलाज करबे के है, अखनी ठेस भऽ कऽ बजै छी अहाँ ये। तोरे टुनकी धरले तऽ तोरे लकवा फुट जेतो, हैजा धरतो, कलरा धरतो, बजर खसौना। बुझियौ तऽ आय ए की कहै के मतलब, की कहै के मतलब? नहीं दे पैसा, जाओ जे हो से कर लू। हमरा जे सूद मूड़ सबटा जोड़ के दिया। ना सूद देब ना मूड़ देब, की करबै? तऽ कथी देबै? कुछो नहीं देब। कथी देबै? कुछो नहीं देब। आय बोलली तऽ कुछो नहीं देब। एगो चुम्मे दऽ दिया ना। देब बच्चे खसुआ। पोता। तोरा कथी हम तोरा पैसा ले छै तोरा हम चुमा देब। बजर खसुआ। सखी फूल लोढ़े चलू फुलबारिया, चंपा के कलिया सीता के संग सहेलिया। गेदा गेदा सबटा काम काज कऽ लेलियै ये, आ बगलो घर बाहर एलियै, खाना पीना बना लेलियै, सब कुछ ओरिया पोरिया लेलियै। बस हमर घर वाला एतै आ खैतै पीतै, दुनू प्राणी चलि जेबै माल जाल के घास भूसा लाबै ला। फेर मालो जाल के नहि देखबै तऽ केना कथी करबै? भरि दिन बाप रे एते ठंडा जे है से मन नहि करे है केम्हरो जाय के, हमरा एको रत्ती मन थाकि जाइए घर के काम काज करैत करैत। ताहिसँ कहलियै खा पी कऽ दुनू प्राणी जेबै, एते एते घास काटबै तऽ ई एक छीटा होतै, बकरियो खा लेतै आ भैंसियो पठो खा लेतै। जागरूक भऽ गेलै। हाँ। आय भुतिया देखले के बाहर लगे हमरा मारे ले, आय नहीं तो मार लग जाए। जा ये ए ए ए ए लठुता बाबा इधर जा, इधर जा। आय कतऽ भागै छी अहाँ, कतऽ भागै छी? आय घर लगाबै जाइ छलियै, घर लगाबै। घर किया लगेबै जब घरे में रहबै तऽ लगेबै किया घर? हमरा कहे के मतलब है आ कि अहाँ जे पाइ कहिया देबै? अहाँ जे सूद पर हमरा से पाइ लेलियै से कहिया देबै? ये माँ ये माँ कोन पाइ आ कथी के पाइ आ के ब्याज में पैसा लेने है? हैं? बोलैया जे आइए अहाँ की कहलियै कि हमरा जे बहिन के बियाह है जे सूद पर पाइ हमरा देथी? हाँ कहलियै जरा बहिन के बियाह है, ट्रंक देवे के है, पेटी खरीद के देवे के है, गोदरेज खरीद के देवे, तऽ ले लियै पैसा ब्याज पर ले लियै, मगर आब ब्याज के पैसा तऽ माफ भऽ गेलै ना। के माफ भऽ गेलै? सम्राट चौधरी कहै छै जे ब्याज पर जितना कोई पैसा लेने है ब्याज नहीं देवे के है, न तऽ जे ब्याज लेतै से ब्याज देतै तकर सबके जेल हो जेतै। कहे के मतलब है अब सरकार बनले नया तब ने ई कानून लागू भेलै है। हाँ। लेकिन ओहिसे पहिले ने यहाँ पाइ हमरा से लेने छियै? ओहिसे पहिले लेले छलियै मगर अब नहीं है, अब माफ हो गेलै, सब चीज माफ हो गेलै। अब जाति नाम से निकालছি। हाँ। जे यहाँ के 1.5 लाख रुपया यहाँ पर है का 1.5 लाख रुपया, 1.5 लाख रुपया हमरा दऽ दू, बुझलियै? अगर सूद नहीं देबै तऽ कम से कम मुइरो दऽ दिअ, नहीं तऽ कहीं सम्राट चौधरी के कानून लागू भऽ जेतै तऽ हमरा मुइरो पर आफत भऽ जायत, बुझली? 1.5 गो रुपया ने हम देवे वाली छी तऽ 150 रुपया 1.5 लाख रुपया कतऽ से देबे? कतऽ से देबे पैसा? भागली हमरा अंगना में से कि नहीं? न तऽ हम लोग से के हल्ला के का कहि दो जे बुढ़बा हमरा संगे अरे जोर एना में तऽ जबरदस्ती एखन करै छै। अंगुरी घोपा अरे देत छोड़, भोका देती तऽ कथी करियै हम, कथी करियै? देखियौ। बजर खसो बुढ़ा नहि तऽ आबै। अखनी जे सम्राट चौधरी ऐलाने केलकै हन, बात लागू नहीं भेलै हन, ध्यान दो छै कि इससे पहिले हम रुपया जे तफसील कऽ के राखि बुझलियै? मुँह बड़ा नीक है। ऐसे पहिले देलकै 20,000 25,000 1.5 लाख रुपया देल छै। मुँह बड़ा चिकन। अच्छा सुनि लेबै तऽ कहै मुइरो दऽ दिअ हमर पाइ, मुइरो दऽ दिअ। आइ 85,000 तऽ है आ सुनि जे दौड़बै तऽ 1.5 लाख भऽ जाइ। 50 पैसा नहि देबै तऽ 50,000 रुपया कतऽ से देबै? समाप्त हो गेलै। आ बेसी जे बोलथिन तऽ जाके थाना में कंप्लेन कऽ देबै हम। हैं? हाँ, थाना में कंप्लेन कऽ देबै, कहबै दारोगा साहब जो जबरदस्ती करता है घर में जाकर। ओ तऽ हम सुधी कहाँ मांगि रहल छी, सुध छोड़ू ना, मुइरे दिअ ने हमरा। आइ हमरा नहीं ना है पैसा एको गो रुपया, अपने खाय ला मरै छी, हम अहाँके कतऽ से दी? कनिया बुझि जा सबटा रुपैआ बुझि जा, नहि बात बुझै छै अहाँ। हाँ तऽ रहै दियौ। जते लगानी लगेने छी के सब माटि में चलि जायत। माटी में जाके पानी में जाके ओहिमे कदुआ काका धान रोपि देथिन, जनम से तऽ खैथिन, हमरा नहि है जरूर, कहाँ से पैसा दियै? बोलतै खसा से मुँह उठा के चलि आबै मर्दाबा सब घरे पैसा लेबै। भीख मांगै छी, हाँ? भीख मांगै छी अहाँ से। तऽ हमरा से भीख मांगै छी अहाँ से। बोले जा भैया, झाड़ू बढ़ाना से हम मारबै। ए, तब तऽ हमरा पास सच्चे हाथ हमरा से हाँ, पैसा मांगै कपार छै। फोड़ दब सीधे हाँ। फेर तऽ फोड़ के देखियौ तऽ। आइ प्यार से कहै छी जे हमरा मुइरे दऽ दिअ। कथी कहलियै? सेहो नहि। अहाँ हमरा से प्यार करै छियै? अहाँ हमरा से प्यार करै छियै? ई कुल्हाड़ी में ई छिछा बिछा बुढ़बा के। अरे प्यार नहि करै छियै, हाँ। प्यार से कहै छी अहाँके। प्यार से कहै छियै? हाँ। कथी I love you? I love you कहबै अहाँ हमरा प्यार से? ए। अहाँ I love you कहबै? हाँ? ई देखै तऽ बुढ़बा बुढ़बा कहै छी कुछो या सुनै छै कुछो। आइ अरे हम कहै छी अहाँके। अरे कथी के हल्ला गुल्ला ई भऽ रहलै? कहै छै हम अहाँ से प्यार करै छी आ प्यार से I love you कहै छी। हाँ यौ। हाँ। नहीं बउआ रे, केहन बात कहै छै उ बात हम किया कहबै? हम कहली देखू प्यार से कहै छी अहाँके, प्यार से कहै छी। कथी प्यार से कहै छै? कथी प्यार से? प्यार से प्यार से कहै छै, प्यार से कहै छै। हमरा I love you. प्यार से कथी कहै छै? कथी कहै छै यहाँ?